हेलो, भैंसुर छथिन? हाँ कनिया, हम छी बेलना चकलापुर वाली। हाँ, हम छी बेलना चकलापुर वाली। की बात, बहुते दिन पर फोन केलिए हन। नहि, ओहि दिन जे लुची खियलखिन से हमरा बड़ नीक लगै छलै। अच्छा, लुची अहाँके बड़ नीक लागल? हाँ। बुझियौ, अपने गाछ में छलै फड़ल, तऽ कहलियै बेलना चकलापुर वाली के दूटा लुची खिया दै छियै। भाईजी, हमरा आमो लागी बहुते मन लागल या। बुझियौ, तऽ पहिले न कहै के चाही अहाँके आमो खाय के मन करे है। आँय, तऽ हम अहाँके कहिया नहि खिया देने रहिती। सही ने? हाँ। तऽ पठा देथिन आम? पठा नहि देथिन, हम ही आम लऽ कऽ अबै छियै, मालदह आम, आ हिनका मुँहमे हम अपना हाथसँ खुआ देबै। सही ने? हाँ। गे माय, गे माय, हमरा बड़ मन लगल या आम लागे, मन हमरा चटपटाइ के हम कभी खाबो। हाँ हाँ। कहाँ गेलियै? माय, की बात? वाली छै ये? हाँ माय। दरभंगा वाली हमारे पैसा ले 500 रुपया से अभी तक नहीं देलक हन। आब कहबै की से आयल छलै गोविंदपुर वाली पैसा मांगे ला। माय, जल्दी दीदी कहबै नहीं। का हाँ, नहीं तऽ पंचायत बैठेबै। माय, दीदी कहि नहीं छी देबै। घर पर भी तऽ। नहीं, हम नहीं बुझै छी, कहबै दियादनी के दरभंगा वाली के पैसा दिए ला। बाद नहीं अथी ना आय, अभी तऽ नहीं छी, दीदी के कोनो काज छै तऽ बाहर गेलियै। नहीं नहीं, हमरा जल्दी चाही। ठीक छै, हम दीदी के कहि देबन, जाथिन। हम जाइ छी कऽ। ठीक छै। हमरा जल्दी कहू। होती, कहि देबै। दीदी पैसा लेलकै तऽ ओकरा जी नहि कहलकै आँय, से हम पैसा लेने छियै। आ ओना गाड़ी बात दी तऽ नीक लगै छै। आँय, ओना लोक सबके बाप रे केना बोही छलै। ओकर छोड़, ओकर मैटर, हम थोड़ा पैसा लेने छी से हम जाने गेलियै। हम पहले वैसे के फेर से फोन लगबै छी। हेलो। हाँ, फोन किया राखि देलियै अचानक? नो, हमरा गाँव के बुझाइ माय छलै ने एगो, तऽ हमर दियादनी बुझाइ पैसा लेने ओ आयल छलै मांगे लागी। बुझियौ, अहाँ पैसा लेने छियै? गे माय गे, ने बात बजै छथिन भाईजी, हम पैसा सा नहि लै छी, हमर दियादनी लेने पैसा। ओ दरभंगा वाली? हाँ, ओहि पकड़ा गाड़ी। ओ एक नंबर के खौआ पचौआ है, जकर ले है तकर दे है। चुजा हाँ? गेलियै, जकर ले छी तकर नहि देतै। झुलनिया दिहा दिहा कर धनिया वही ठगिनिया के ना दिलवा दिहा नए राजा सावतिनिया के ना। आये दीदी, की बात छै? बड़ी गीत गबै छै, बड़ी खुश नजर अबै ए, छियै। फोन करे लग गेल छलियन अहाँके भाईजी के, हमरा वीडियो कॉलिंग ना मोबाइल टच वाला नहीं है, ताहि दुआरे ओ। बगल वाला छलै ना एगो, ओकरे कहलियै कि कनि हमरा बात करा दू। आये दीदी, स्क्रीन टच ला मोबाइल अहाँ मरै छी आ जकर पैसा लेने छी तकर पैसा केहन दै छी अहाँ ये? पैसा क्या छलै जे? ओहिया मायल से जरलबी काकी के पुतोह। गे माँ के, गोविंदपुर वाली? हाँ, मारे गारि बात दऽ के गेल बा। गाय पड़ै छलै? हाँ, कहै छलै हमर पैसा नहि देतै हम जनी से कऽ कऽ धऽ देबै। गे दैया, गे दैया, कत गेलियै? गाड़ पड़ै छलै उ? हाँ। ओहि धोछी के एगो रुपैया के हम 4 रुपैया सुधि दै छियै आ से हमरा गाड़ पर के जायत? ठीक है, उ गाड़ पड़ल के ना ओकर एको गो ब्याज नहीं देबै, सब कहबै वही में सधि गेलो आ जे करे के कर, कियाकि जहन हम पाइ देबै तऽ हमरा गाड़ पड़त। ई हम उ छोड़े वाला नहीं छियै। आ तऽ यारो झुलेबै पैसा, साल भरि तऽ भेलै हन, आब 2 साल होतै। ये बुझलियै कि दीदी, नहि? केहन बात? पाइ नहि देबै आब। उनटले पैसो लेने छै, उनटले ओकरे गारि पड़ै छी। नीक वाला बात अहाँके बुझाइया? है, लूज भऽ कऽ रहबै तऽ गाँव घरमे जिए दिए नहि जिए दिए। गाँव घरके मौगी सब एहन है जे अगर नीचा हो कर रहिया तऽ ताना मारत आ टाइट हो कर रहिया तऽ डरात सबके। ताहि दुआरे हम टाइट हो कर रहै छियै, कोइ मौगी के बस चले दै छियै, जकरो लेने रहै छियै तकरो धार नहि दै छियै, ओकरा सीना ठक कऽ चलै ये छै। दीदी, तू एले नहि छी तऽ दऽ देबी ने पैसा? गारि सुनने नीक लगे अहाँके? अरे पैसा भैया अहाँके नहि भेजलक हन, बुझलियै? भेजतै तऽ देबै, लेकिन पहिले ओकरासँ पहिले हम पैसा दै से पहिले हम स्क्रीन टच मोबाइल खरीदबै, हम अपना स्याह से बतियाब। हम मुँह नहि देखै छी स्याहके तऽ हमरा नहि नींद आबै है, बुझलियै? हम्म। भने दऽ देबी अपन पैसा, स्क्रीन टच मोबाइल खरीद लेब। की बात आइ है तऽ यहाँ? देखली तऽ दरभंगा वाली अते आँय, आ भैंसुर कहने छलै आम लऽ कऽ अबै लए, केना दिए, केना दिए? गलत भेल।